गे माय गे हमरा हेबो नहि करैया झाड़ू लगेना कहै छी जे नैहरो जा देला सेहो नहि जा दै छथि की कहियै गे माय एक रत्ती नहि हमर साउस बुझै छै किछु गे माय की करियै हर समय चटपटा खायके मोन होइया आ से नहि प्रति जाइए नहि दैया जे खेबै हमर साउस बुझबे नहि करै छथिन कुछ बजा खसुआके कोन काम की करियै कतऽ चलि गेलै हन आ से नहि जान हमर साउस ई सब कऽ लेती रहए से नहि नैहरामे रहितै तऽ हमर माय सब करिते रहए। गे माय गे डाँर दुखाइए। कनिया हाँ माय हे कनिया की माय गे my गे my गे की होय है नहीं माय हमरा डाँर दुखाइए। कैला पता नहीं। अहे कनिया आँय की भेल है एना कैला भेल छ का किछु भेलै हन माय my गे my गे हमरा सुनते तऽ रोशनी पर रोशनी हमरा की कहतै की भेलै हन माय गे कथी कऽ के आयल है कई राइते हमर बेटा गेलै या 2 महीना भेलै बियाहे के आ ई भरल पेट बच्चा बुझाइ ह माय ई की बाजै छथिन गे my गे my गे तऽ हमरा बेटा के बुझाइ है जेना कुमारे के पेट लऽ के आयल है आ ई अगुआ जे गेल रहै देखलकै से ओकरा आँखि नहि रहै आहे बच्चा ह आय इमर सोच से तो सुना ना लजाइ छै कैला ई कहाँ से ई पेट ढिरला एला हमरा घर में ई की कहत हमरा ई खानदान सबके जे करका चूना लगा देला है से की कहतै हमरा हमरा पेट में तऽ बच्चा छै लेकिन अरे बाप रे बाप ई कहाँ के नहिरे के कुमारे के माय गे एना अहाँ करै छी सुन ना आँय। ई नहिरे के लए के आयल छै पेट बुझाइयो जेना 8 महीना के लगै हौ हिनकर बेटा वाला छै हमर बेटा वाला हमरा बेटा के 2 महीना बियाह भेलै 2 महीना में एतेटा के पेट भऽ जेतै 9 महीना 10 महीना 8 महीना के आँय बोलबे नहि तऽ बोल नहि तऽ आइ पूछि देबौ यार आ नहि तऽ के फोड़ि देबौ माय सुन पहिले की कहै छै ई केकर वाला पेट हो से बता हमरा बेटा के 2 महीना में बियाह भेल तो कोई बतो 2 महीना नहीं भेलै हमरा बेटा के हमर बेटा जे गेल बाहर सभी तक हमर बेटा आयल बोली के कर वाला लऽ के तो नहिरे के लऽ के आयल छै बताबै छी। हाँ बाज बाज की बात है से नहीं तऽ यही के तोड़ देबो बोल my गई हमरा खानदान के जे तो हमरा करखा लगा देले तो कते बार के काम कैले है हैं ये कथी होय है बियाह दे नहीं my अपने होता नहीं तो सुन बोल पहिले अखन तऽ 8 बोल कहाँ के हो से बोल नहिरे के छी। अरे बाप रे हमरे बेटा ला रहा तो ई रखने थोपेला हमरे बेटा के अखन हमर बाप बियाह नहीं करते है तो हमरा पेट में जब भऽ गेलै तो ई बच्चा लऽ के हमरे बेटा के ले तो साँठेला कम्बल के हमर जे बेटा गेल कम्बल से अभी तक हमर बेटा अभी तक नहीं एलैया आ 2 महीना पर ई 6 महीना ई 8 महीना के बच्चा जे ई रखने छै से केकरा हमरा घर में एलै रखेला बोल पहिले नहीं तऽ पूछि देबो बढ़िया से बोल नहीं मारती बोल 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 पहिले यार बोल केकर वाला में हम गिरा देबो गिरा देबो बाप रे बाप हमरा बेटा के करके चूना लगा देलक ताहि रे दाई बाप रे हमर बेटा मार के देखा काट त देखो मार के सुन के बहा देबो हमने मर जा बोल पहिले मर जा बोल कि कहाँ से तो हमरा बेटा के तो नसीब में तो बाजै छी सटि गेलै बाजै छी my बोल पहिले बोल कि जब हमरा पेट में बच्चा भऽ गेलै हाँ। तो छोरा से बियाह करेला कहलकै हाँ। तो उ छोरा भाग गेलै पंजाब हाँ तो हमरा बेटा से तू कह करा के धऽ देलकौ अगुआ हम नहीं देलहुँ अगुआ कहलकै कि हमरा 40,000 रुपया देबै हमरा बाप के कहलकै हाँ। हम कह देम तऽ उ तो तू केकरा देलकै पैसा से बोल केकरा पाइ देने केकरा पाइ देने लोचना हमरा घरवाला के पाइ देने हाँ लोचना के माई पहिले भाई हमरा घर से गए कुल हसाउनी माय सुनू ना खानदान खानदान में तो लगा देले तो हमरा my कहलो दाग लगा देले, दाग लगा देले, बाप रे बाप, दाग लगा देले तो हमरा बेटा के। हमर बेटा जे गेल, हमर बेटा के 2 महीना बियाह के भेला, हमर बेटा जे गेल ओइ बिहारे भेले तो कहियो तो हमरा बेटा से तोहर पर भेस हो नहीं माई बोल पहले लाज केला होई हो। माई गलती भोग भ वाली, गेल, इएह माई काम गलती कइले, भ गेल, गलती भ गेल। हैं? कहलियन कि हाँ। जन्मायल बेटा नहीं नहीं हमरा से नहीं चाहिए, हम ओहन नहीं लै छी, हम हमारा बेटा वाला है नहीं है, हम जलमायल पोता पोती हम खेलाब। माई आब नहीं, हैं? आब नहीं। हमरा बेटा वाला है नहीं, हम पोता पोती हम तऽ की खेलाब। कहै छथिन? हमरा माई भर की- घर है बाल बच्चा सब। की कहै छथिन तऽ इएह कहथिन। बाप रे नहीं हम नहीं रखबो, ऐके ऐके गिरो आ नहीं तो हम नहीं रखबो एकरा। बाप रे। गिरा के जाओ, ऐहे नहीं ना में जो आ नहीं यौ एते समाज गिरा के लोग सब नहीं, हमरा कोई नहीं बचा एतो। लिअ। कोई नहीं एतो। बाप रे। के एतो बचाबे ला? के एतो बचाबे? मर जेबै माय, के एतो मर जेबै बचाबे? माय, गे माय। के एतो? कोन समाज एतो बचाबे? कोन समाज एतो? कोई नहीं एतो। My गे my, बोल। My, ई अपना तो बेटा ये के फोन खानदानी करथिन। तो हमरा इनका बेटा के तो साइट देले है, तो कपार पर जई अपना बेटा के छोड़ बोलाथिन। देले है। तो फोन कर, फोन कर हमरा बेटा के, जे बोलाबै पूछबै रे बौआ तोर वाला हो। बोलाबै छै, मोबाइल लाबै छै, मोबाइल। ला आइ मारि देबो या जहर खिया के मारि देबो या या। आइ लिअ my. ला आइ बात पहिले छाड़ा से तो हमरा करा आ लिया करै छै लागल छै। आइ के तो पहिले के की करबे से कर। हेलो हाँ my गोर लगै छियौ। अरे ई कनिया जे एलो बियाह क के 2 महीना जे बियाह भेलो तो गेली से तो गेले छै अभी तक, अभी तक तो नहीं एले है। एकरा बच्चा हो के 8 महीना के देखे छै पेट में। बाप रे बाप, बच्चा? हाँ 8 महीना के बच्चा है। गे हमरा तो 2 महीना बियाह केला भेलै तऽ बच्चा केना भऽ गेलै 8 महीना के? तो 8 महीना के एकदम बुझाओ एते टा के पेट भेल, नहीं अंगना बाहर रहे, नहीं घर बाहर, नहीं एगो काम, नहीं एगो धंधा, आ खाइले काने पर हो कूथे पर हो। आ हमरा बड़ परेशानी कइने हो, को खट्टा खायब तऽ कत खायब तऽ चिकन खायब, वही से हम बात पकड़लियौ आ रोशनी पड़ोसनी एलो आ सब ओकर पेट देखलकैया तऽ सब दाँतर गे मैया के मैया जे सरोजवा एले 2 महीना भेले बियाह के आ 9-8 महीना के बच्चा है, एकरा की करबी? भगा दे, भगा दे, रख फोन, अभी हम काम करै छियै मगर भगा दे एकरा। हाँ तऽ एकरा हम केना के की करियै, तक दाग लगा देलक अपना खानदान में। भगा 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 रखबी ही कि की करबे से तोहर बात होय पर। मैं भगा दे तऽ की करियै, हेराबी ही नहीं रखतो हमर बेटा, नहीं नहीं हमर बेटा नहीं रखतो। ले फोन से बात कऽ ले, उ कहबे कटे मरे हमर बेटा, कोई हम कटि मरि जबौ, हम नहीं रखबौ, तब हमर बेटे कटे मरे है तो तू केकरा पर रहबे? नहीं रखतो हमर बेटा। ले गोर लागै छी। अलुआ के गोर लागै छी। अहाँके तऽ हम धर्म पत्नी छी, आब अहाँ एना किया करै छी? जे भेलै से गलती हमरा माफ कऽ दिअ आ राखि लिअ। अहाँ किया कहै छी माँके भगा दै लए? एते बड़का गलती के हम तोरा माफ कऽ दियौ? हमर दोस्त महीन सब की कहत हमरा, सब तऽ हंसी मजाक करत। हम नहीं जानै छलियै। हमर माय के रोड पे चलू ला मुँह तू रख देली। हाँ से तऽ सहिए कहै छी, बहुत बड़ा गलती केलियै, लेकिन हमरा माफ कऽ दिअ। नहीं रे बाबा नहीं रखिए, के करतै और हमर जिंदगी के की हेतै? हमरा पूरा हमरा दुनिया में हमरा आब के छै? अच्छा समाज जे कहतो वहे फैसला होतो। समाज अगर कहतो रखेला तो रखिए आ नहीं तो नहीं रखबो। आ तो नहीं रखिए, तो नहीं राजी हो। My समझाइयो ने। हम तो नहीं रखबो, हम नहीं रखबै रे बाबा, हम नहीं रखबो घर वाली के। बाप रे 8 महीना के पेट है, हम तो देखै छी मारै छी दाइये रोशनी पड़ोसनी की कहै छी। बाप रे बाप, देखियौ ना हमरा घर में कोन लीला भेल है, की कहै छी, घर गिना देलक, खानदान में गिना देलक। ऐ चाची बियाह के 2 महीना भेल हन, काट दै छी। बियाह के भेल 2 महीना, 8 महीना के धिया पुता है, भरल पेट देखै छियै बच्चा है, देखै छियै भरल पेट बच्चा। एना केला करे की भऽ गेलै? कोन नहीं आय बोल हमरा राखि ले, आब जे भेलै से भेलै। हमरा बौआ के 2 महीना भेलो बियाह के, गेल सब बुझै छै बियाह जनबे तऽ कैलियै, गीत उत गेलियै, भोज भात खैलियै, कते दिन भेलै हमरा बेटा के बियाह के? आइ तऽ हम सब के गलती बियाह दान केलियै तऽ जान के पूरा देख सुन के करे के चाही। अगुआ नहीं गेल, मरद नहीं गेल रहै, हम नहीं नहीं गेल रहियै से हम देखतियै। आब अगुआ नहीं एते गेल, देखियौ तऽ भरल पेट बच्चा देखै छियै। आब की करबै, गलती तऽ कऽ लेलक। नहीं बताइए ना, हम सब नहीं रखबै, हमर बेटा बे कटे मरे बाहर में। कहै छी बौआ हम नहीं रखबै, हमर बेटो जवाब दे फोन पर पूछलो तो सब फोन कऽ के नहीं रखतै। की कोई हम नहीं रखबै। एहन ठंडा शीतलहरी में केतऽ जेतै बेचारा? आब जहाँ जाय ई कुल हंसा देलक। देखू त की कहत हमरा गाँव समाज हमरा चले देत। देख लियो पहिले हम नहीं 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 हम नहीं रखबै, नहीं हम नहीं रखबै, नहीं हम नहीं रखबै। पेटे में मारैत रहै छथिन हमर सास ये दाई, आब कुछ करू नहीं त मर जाब। की करू हमर सुनती तखन ना। नहीं मारियो ना, काहे बेला त मरै छियै बेचारी के। नहीं मारियो नहीं देखै छियै हमर बेटा जब मरै है से हम की करी, केकरा पर रहतै? बौआ ये बौआ ये टेंशन। अच्छा भैया के समझा देबै ना सरोज भैया के। हां फोन करके हम पूछियो के ना, ओहो ने राजी, हमर बेटो ने राजी है, कोई हम नहीं रखबै से बात त बुझलियै हम सब। अब अहाँ सब गाँवा घरवा छियै की कहै छी, आब तक लंग भइए गेल है, आब समाज अलग भऽ गेलै। आब ओते गांव घर में नहीं फैलाओ बात की सब। बच्चा होतै त लोग की कहतै कि 2 महीना बेटा के बियाह कल के चलि गेलै, ओतऽ के भेज दियौ नैहरा, नैहरा चलि जेतै ओतऽ होतै ओतऽ रहतै। जादे आरो हानि हंसतै मार के बुझतै, केओ नहि बुझतै, केओ नहि बुझतै। 1 साल के बाद, 1 साल के बाद त नैहरा भेज दियौ। तब अहीं सब जे करबै से एकरा करू, एकरा मारियो नहीं मारियो नहीं रखबै, नहीं हम नहीं रखबै। ये बौआ हमरा घिना देलक। फोन करियो एकर बाबू के, कहियो नैहरा लऽ के चलि जेतै, 1 साल के बाद बजायब अपन। धरा दे बौआ फोन, हमरा नहीं अबै धरा दियो। ये कहियो चलि जेतै नैहरा, धरो बाप के फोन, धरो। कैला मरै छियै, पेट में किछो भऽ जेतै, भऽ जेतै त भऽ जेतै, कोनो हमरा बेटा वाला न है दल दल कऽ के रखबै। हम बात करियो हमर हक करियो वहीं से से समाज छियै। हेलो की करतै से बेटी के इएह कऽ के हमरा भेज केतऽ देलक। छियै कक्का? ओ हमरा अहाँ नहीं चिन्हबै, हम न लाजो छी, हम भौजी के ननद लागै छै बगल के। हाँ यो चचा की नहीं भेल अहाँ के घर में? अहाँ जतऽ छी ओतऽ से आबू आ बेटी के लऽ के जाओ। हमरा कुल में हमरा ई दाग लगा देलक। बाप रे बाप, अहाँ के बेटी की केलक से नहीं पता। बियाह के 2 महीना भेलै ना, 8 महीना के धिया पुता ये नाना बने वाला छी अहाँ। अगुआ फंसा देलक। पहिले बियाह दान जकरा बच्चा तकरे से करवा देतियै रहे, हमर सबके गर्दन में फांस लगा देलहुँ अहाँ सब। अच्छा ठीक है, आओ आओ। नहीं ये दाई, अब अहाँ सब बौआ से समाज छियै, अब अहाँ सब की करबै? नहीं रहता बात करै छलै, बात करै छलै, फोन आब एकरा देबै, सामान तमान नहीं आब एकरा नहि फोन देबै, एकरा निकालि दियौ, कहियो सामान नहि देबै। एक साल के बाद हमर कपड़ा लत्ता लऽ जेतै तब न पहिनबै। ना कुछो नहि देबै, लंगा एकरा हम भेजबै, एकरा लंगा बाबू आबै है लऽ जेतै बाबू। जाओ सामान सब निकालू, जाओ। करखा चुनाई लगा देलक गे, हम घर में नहीं ढुके जाय दियौ, जाय दियौ। बाप रे बाप भऽ गेलै, आब जे गलती कऽ लेलक देखियौ हम की करी। आब अहाँ सब की कहै छी? हल्ला नहि करू, सब सुनि जायत, हम सब छत पर से सुनै छियै तें दौड़ के एलहुँ हँ। भेलै ना, आब अहाँ ओकरा लग बजबै, ओकरा लग ओ बजबै, कते बार सब किया बाजबै? नहि बाजबै। आब अहाँ सब दै जाइ छी बौआ हे, आ पेटे में अहाँ सब रखले से समाज सब छी, आ बेसी फैलाब नहि। चुपे चापे की कहै छी त इहे रखियै कि भेज दियै? नहीं रे जाइ 1 साल के बाद बाल बच्चा बात सब नहि फैलतै ने, एते बात नहि फैलतै। ई हो गेल एकर बाबू एतै तब देख लियौ, देखै छियै, देख लियौ, देखो त कोई आलै है एकरा थूको धरा आलै है। हम तो आयल छियै बस स्टेशन त अपन रे तोरा नाम लागि जेतौ, पेट ढेर तो नहि जो, तोरे नाम लागि जेतौ, रखबी त। हां बाबू हमर बाप अइतै ने चौक पर थे, एक सागर देथिन चौक आर पर अइतै, फोन कर दियौ चौक के पर जोतै, हम पीछा लागल जाइ जाओ, फोन करवा देबै। रे बाबा ले जाई करी चौक तक। चलू चलू हेरे छाड़ा, तो ओकरा लऽ जाइ छी ना त तोही रिस लेबी, हमर बेटा नहीं जानतौ। हां बस पर धऽ के चलि जेतै। हां त जो हमर से मोबाइल दिअ ने माँ। नहीं मोबाइल नहीं देबै एकरा, नहीं करे दही हमरा नहीं ले जो खुमछाड़ा सब से अथी करी है जो गोर लगै छी माँ। भऽ गेलै की नहि? भागू उम्हर जाओ ना, कैले गुस्सा पीत गुस्सा में हे बेचारी। पगड़ी गिरा के धऽ देलक आ गोर लगबै छी हम।